हे भगवान, ई घर में रहब त हमरा रोज झगड़ा होत। ई मौगी सब तेहन झगड़ा करे है, चल हम एक तोरा दोसर सुता में दै छी पटायल नहि। आ तनी आब आबै छी बुझियौ हम। की कही। सुनू ना। हाँ, कहू ना। कहलू कि हमरा ना तो नहीं होते ना बाल बच्चा, चलू बड़का बड़का डॉक्टर से देखेबे, बहुते इलाज करबे, लेकिन अब हमरा भगवान पर से दिल विश्वास उठ गेल या। ए एना की अहाँ बात करै छी रे? भगवान बहुत बड़का है। आ देखियो, एते डॉक्टर सब से देखेलिए त कहलकै ने हेतै, कनी दिन बच्चा टाइम के तऽ लगतै, लेकिन सुता दे हम। होतै, बुझलियै? आब कते टाइम अरे लगते? होते, अहाँ टेंशन नहीं लिअ, भगवान सबके देखे। ठीक, सुनू, हम आबै छी एगो वैद्य लग से, कहलकै या ओतऽ से एगो अहाँके कोनो दवाइ कहलकै या, से आनि कऽ खिया दै छी तऽ कहलकै भऽ जेतै। ठीक जा जा है? जा। तऽ अहाँ कत्तो कुछो करा लेबा, नहिए के नहिए हम होतो। अबै छी देख ले। कलमुही के अहाँ कत्तो कोना बच्चा के बना आंख लेलियै? देखबे न करतै। कखन तो नहि कहब, जाय दियौ, कहै है तऽ कहै है, कह दियौ। लोक के बात नहीं सुने है लोग। अपना पर भरोसा रखू, भगवान के कहियो, बेटी बहुत बढ़िया ऊपर वाला के से कहियो, जतै सब हम ठीक काम हो कर जाए। लेबै, खाना बना अहाँ लेबै, रहू। भानस कर ठीक, लेबै, हम पानी आबै लेबै छी। ना बेटी। की कह, सुत सुत सुत। भगवान जब नसीबे एहन खराब कऽ देलकै तऽ हम दोसर के की कही? तैयो देखै छियै, अबै छी। नीक से जायब। अहाँ रहू, सही से रहू, बुझलियै? आ टेंशन नहि लिअ, ठीक है? आ बेसी मन उन उलात तऽ चलि जाबै, कथी कहै, लाल काकी के पास चलि जायब, ओकर बौआ के कनि खेला लेब आ चलि आयब, बुझलियै? आ एकरा सबसे नहि झगड़ा उगड़ा करब, बड़ी नट्टी के है। जाइ छी झगड़ा करे लागी? बुझलियै? अहाँ के ओ कलमुही के शकले देखे ला हम चाहै छी। ये अहाँ के नहीं कहै छी, अहाँ चुप न। तऽ हम खाली बच्चा हरदम लगे झगड़ा छियै करैत बैठल रहै छी छी तऽ केकरा अहाँ। कहै छियै अहाँ? कनिको शांत रहू ने, लौंगिया मिरचाई जकाँ अहाँ लौंगिया मिरचाई हरदम झगड़ा करैत किया रहै हमरा छी। बच्चा के देखे अहाँ से जलैत रहै छी? लिअ, अहाँ सब रहू घर में, हम नहीं जाइ छी। जाउ ना अहाँ। कलमुहा कलमुही सब। सुत बेटा हम जब हम बेटी के लेके आवे ले खेलावे लगी अथी करे ला त कलमु आंख उधर करके रखे न त हमरा बच्चा के नजर लाग जाए। सुत बेटा सुत, हम आवे छी पानी ले ले, खाना बनाए, भानस करे। सुत सुत सुत। आ आ आबै थी हम, तुरंते आ जाइ छी पानी लेके। ओले बापले बापले, हमर बेटी, हमर छोना बेटी, हमर इला बेटी, हमर मुन्ना, हमर नुनू, ओ नु नु नु, ओले लो लो, हमर बेटा, हमर सोना, हमर हीला, हमर मोती, हमर टुनु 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 टुनु, हमर बाबू, हमर बेटा, हमर छोना। की भेलै मम्मी? मारे मारे हम माया करी ना बाबू, छोटी मम्मी। बाप रे बाप, देख ले तनी कलमुही। अगर कलमुही तोरा बार बार कहै छी ना कुत्ती हरामजादी जे हमर बच्चा नहीं छुएले। रुक, तोरा हम बताबै छियो। कानैत रहा दीदी। कानै छले। रुक रुक, कलमुही देख। हम गेली बाहर आ कलमुही दहिकन तोरा बार बार कहै छी जे हमरा बच्चा के अभी गेली हम दवाई लागी जे हमर बच्चा मतलब एक बार छू के गेला खा त हमर बच्चा अथी होय। कलमुही दहिकन ऐसा ऐसा कलमुही। दीदी, गोर लागै छी, माफ करू ना। हम कहलियै ने कलमुही जे हमरा बच्चा के कबो नहि छुइहे, हमर बच्चा रोइत रह जा कुछो रह। माफ कऽ दियौ ना। हरामजादी, ये केहन कलमुही है जे बार बार बच्चा के हमरा छुइया? हां, कलमुही तऽ बच्चा के तोरा नहीं होइ छै तऽ हमरा बच्चा के मतलब खाय पर लागल तऽ चिबाय पर। ओ अरे बाप रे भगवान। बाप, ए, की की भेलै? किया मारै छै एकरा? एकरा बार बार समझैली जे हमरा बच्चा के अहाँ नहीं छुइबै, हमर बच्चा के भार में जब अहाँ के कनिया छुएया तब हमरा बच्चा के अरे तऽ तबियत की खराब हो भेलै? जाइया। बच्चा के छू देलकै तऽ की भऽ गेलै? बच्चा नहि है तब ने छू दे है अहाँ बच्चा के। नहीं है। एना मारबै? नहीं है तऽ हम की करू से बताउ ना। अरे जकरा अहाँ बच्चा सब रुपैया लगाबै छी, हम ना रुपैया बार बार ओ बच्चा के फूकै छी। अरे से बुझल है, लेकिन बच्चा के छू लेलकै तऽ की भऽ गेलै? से कोन जुल्म आ गेलै, आफत आ गेलै? ए काम करू खाता आइ सब रहू ना तऽ हम बच्चा के लेके जा रहल छी। कथी के हल्ला? आब आब कहै छियौ, देखू। कथी करे जाइ छ तू सब? अरे भौजी के बौआ के लऽ लेलकै हमर कनिया। आउ तऽ उठू तऽ। हम वही ताकै छ। ए, छोड़ दिअ, छोड़ दिअ। केहन देखू मनुख बाबू, छै, क्या ले गेलियै? सुना ना, कहै छियै, देखै की केलकै। हमर कनिया कनि बौआ के खेला लेलकै, ताहि लए देखा कते मारि मारलकै एकरा। ई आदत सही है? बता भऽ गेली, बता भऽ गेली, खतम भऽ कथी ना कह दै छी। छियै हम। चुप ए, हाँ। नहि कन अब नहीं छै बच्चा तैं ने बच्चा के लेलकै तो अंगने के बच्चा छियै तऽ ना हम हो। ना की करियै बच्चा नहि छै तऽ देख ले भगवान भगवान। जेहन संस्कार है भगवान नहि देलखिन संस्कार जेहन हो बाबू ओकर बैठा बच्चा नहि बैठा भेलै है अहाँ एतऽ रहू अहाँ तऽ कनिको बात कहै बुझऽ छी। वाला नहि छियै बाबू देख ले एकर बोली विचार मूर्ख ठीक नहि छौ। मिल रहल है मूर्ख बुझलह? छै मूर्ख छै ताहि मान दुआरे के नहि चल बुझै हमर छै कनिया के बाल बच्चा नहीं हाँ, रहे आ कनि अपना बच्चा के लऽ लऽ लेके लेलकै, घर के हाँ। बच्चा है ना आ तब जे एना करे है ई, कनिको शर्म होय है कि अपना घर के बात हाँ। घरे ए में बेसी रहतै। बोलू ना ना तऽ घर से चल जाउ अहाँ सब देखियो खाना देखियो अहाँ सब रहब देखियो तऽ हम देखियो। रहब। देख लियो हे भौजी के भगवान करतूत। हे भगवान ई कोन दिन देखबै ला हमरा एतऽ रखने छ उठा ले नहि छ तोरा लग जगह ये बूढ़ा हे छोटा भगवान, ओकरा चुप पाछ लड़ैत रहैया चुप ना कहै छी देख ला बाबू देख ला एकरा समझा ला नहीं तो बहुत बड़का ई दू बवाल भऽ दूटा जेतै बेटा देखियौ दू तऽ हम दूटा सब दुनू पुतोह। प्राणी समाज जाइयौ जे हमर बच्चा के कहियो नहि छुइबै अहाँ सब अरे तऽ बच्चा के छू लेलक तऽ कथी खा लेलक बच्चा के किया हमर बच्चा छुइबै आँय? किया छुइबै किया अहाँके छुबै बच्चा बच्चा छुला से कथी भऽ गेल हे हम भोगली हे मुंह तोड़ि देब बेसी जे बजल तऽ अहाँके के मुँह तोड़ि देब देखिए हे हे हमर बाप के छुअब तऽ मार के हम अथी खरियान अरे साथी वाला देखियो देखियो कते जबरदस्त ना। एकरा बच्चा के घमंड भऽ गेलो बौआ बुझली आब हम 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 एहि दुनिया में नहीं रहबो हम एहि घरे में नहीं रहबो चल जा बाबू बूढ़ा देखा बाबू सुना बताबै छियै हम बुझि गेलियै तोरा सबके की मन है आ ई मौगी के की मन है से हम बुझि गेलियै आब हम ई घर में नहीं रहै वाला छियै तू नहीं रहबी तऽ हम कथी ए लए रहबै जुबान हमहूँ नहीं संभाल रहबै के घरमे बोलबै अहाँ मौगी मौगी नहीं करबै कल उहा कल में तोहनी के तऽ मुँह तोरा देखे की हमरा कह बाप तोरा जा की कहिया तू जे एते जलंती छ रे, की तोरा- कहिया तोरा आँय? कनिको तमीज नहि। तू तऽ कल मुँहे बोलबे न करिया धोछिया ए अहाँ कनी चुपचाप रहू बड़ बजै छी तखन से किथे बाजै छी हे भगवान हे कनिक देखी भगवान नहीं देखा वाला कह तऽ कनिको नजर एक रंग नहीं है दू रंग के नजर है बाबू देखो घर में के बात घर में रहते तो बढ़िया है ना आ से एक रत्ती नहीं चाहे पूरा गांव में शोर कर देने है ढिंढोरा पीट देने है कि बाजिन है बाजिन है ओखन के लिए पानी लगी ओना हम जे हमर बच्चा के उठा रास्ता लेलक चले छी तऽ रास्ता चलै नहीं छै चलऽ बच्चा दै माछर एकरा पटाइ वजह छै से हाँ, तऽ बच्चा- उठा के हम दवाई लगी बच्चा के बच्चा काले छलै तैं ने लऽ लेलकै गोदी हमर में बच्चा कत्तो नहीं उठाई हम कानैत रह चाहे गिर जा हमर बच्चा आब किए उठाइत हमर देखा, बच्चा सुन लह कनी बौआ ऐसा का परछाई ना देखे चाहे छी आब एहि घर में रहनाइ दुर्लभ छौ दुनिया के हमरा आब नहि बच्चा के रहबो हम एहि परछाई घर लग में जात एकरा एते कहला से हमर कनिया के और बाल बच्चा ने इहे सब पूरा टोल में ढिंढोरा हेलो, पिटले है ढोल छोड़ पिटले है। एकरा। बुझला छोड़ि दही एकरा असगरे छोड़ रह दही कि दही आइ के बाद हम ई घर में तोरा सबके कहियो ने टांग ने देब लात ने देब कहियो घर में ने शकल देखेब जाइ छी हम अपन कनिया के लऽ कऽ दिल्ली बम्बई कतौ रहब लेकिन एकर शकल नहि देखबा आइ के बाद चलू बुझा गेल अहाँ नहि हमरा करू, नहि चुप। बर्दाश्त हेतौ चुप आबै नहि घर में करू, चलू। बौआ हमरा चलू नहि चलू चलू बर्दाश्त एक एक आब हमहूँ नहि रहबो ले कलुआ ले आब खुश रह खुश रह आब तू रह घर में खुश रह ले हमहूँ जाइ छियौ जाइ छी जतऽ मन हैत ततऽ चलि जायब भीख मांगि कऽ खायब बड़ीटा दुनिया छै हे भगवान की कहियो आब जो तोरा हमरा बेटा पुतोहु के भगा देला जो नीक नहि हेतौ तोरा।